दैया ये लोग सबके बेटा उड़हट जाए तैयो केना सीना तान के बैसल रहैये। दूर ओकरा खूने में रहे है उर्रा उर्री के खानदान। अगे, कथी लाज लगतै? गए चलू। सतवर्ती खानदान तोरा खून में नहीं है क्या कर धिया पुता ने उड़ेर के बियाह करे है। केकर उड़ल है गांव में? सबके के है सतवर्ता सतवर्ती। ना काकी अहाँ के लागि गेलै, हम सब तऽ ओ सीरियल नहीं है नहीं आयल हाले दिल ओहि के बेटा जे उड़ेर जाय से बात करै छली। हाँ तो हमहू छियै देखने, प्यार झुकता नहीं वही वाला ने सब ताना मारैत रहै। ए हाँ। नहीं नहीं अहाँ के बेटा दिया कहाँ कर छी हम सब ओ सब नहीं तो बतिया। कोई के बाजा वाला के है? हाँ, ये। भाई गेलै या मान के चलू एगो बेटा है भगवान देने अब कहिए लेलकै ओकरा खुशी में ना हम खुशी देखबै। सही बात आँय? कहले अहाँ। हाँ, ये हाँ, कह बेटा लेलकै या तऽ कोई बजैया तऽ ओकरा मुँह लागल जवाब कैला दै छी कि एगो देबै कैला नहि, देबै कैला नहि, लोक सुनबे केलकै तऽ बियाह बान करै है। हम बेटा के कहले बेवा रो कनिया लऽ के या, हम छी अपना बाबा ला कोन बेट खाऊ की गरियत कनी देख ले। आबै है मतलब जे उड़हेर गेल छलै से अबै है। हाँ अबै है। ए, ठीक है बढ़िया बात है ना। हे? अपनो सब देख लेब, आइ तक हम उड़ल कनिया बर सब नहीं देखने छी, वो देख लेब अपना सब। हाँ हे अब ये देख लिए नैन से विधवा कह दिया ही। हाँ, हाँ। आ नैन से ध्यान रखने रहिए जे तोरा कोई दियाद नहीं होतो या जे घर में आतो ओहो उड़ेर कहतो ता मिलब ही हमरा पुतहुआ जर ये। लवर नहीं सट की पिता के ना जनमल काकी कोनी बूढ़ के। सूढ़ छी, ब्लड प्रेशर हाई भ जेतै कथी भ गेलै त कोई ना। उड़हरबे केलै ना, थोड़ी कोनो गलत काम केलकै, उड़हरबे केलकै ना। कोनो बात मुहे में डंटा ठूस देबा बेट खौकी के अहाँ जनमल। बड़ पिताई छी। ओए, जहाँ 4 बजे उड़ला उड़री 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 करे है। तऽ कथी भऽ गेलै? हाँ? अहाँके कैला लग जाइया? कैला ना लगता। कहली कि उड़हर वाला आ बात। अपन ननद के देख देख अपना ननद के ऐना में लऽ कऽ ओ जे केलक तऽ ओ लव भऽ गेलै लव। ओ लव मैरिज तऽ सब कोई गेलै आ मंदिर में बियाह करा देलकै। तियो ई जगह केकरो बेटी ए, पुतोह बड़ केलक बड़ तऽ भागि घोड़ी जैतै। भासल छै नर घोड़ी कहे हम। छोड़ दे, चलू ना चलू, अहाँ के पीत लहर गेलै न, एना है ना एकेटा बेटा ओहो ओहो उड़ेर उड़ेर गेलै। गेलै। हाँ, काकी बुझे छै पहिने ओहो उड़ेर उड़ेर गेलै। चल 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 तोहू बदे कोनो छ बात तोहू उड़ेर गेला। तोहर काकी सास पिटा सब दिया गेलै। तो ओहो उड़ेर गेलै। काकी पिटा गेलै। लज्जी कह के निकले ऐसा। नहीं आब उड़हर वाला बात अहाँ के बेटा उड़ेर गेलै ने से बात हम ककरो नहीं कहबै। चलू काकी एकटा काम आरो करू, अहाँ प्रेमिया राखि लू ठीक रहत। दछियाही बेट खौकी के जनमल कोही के सुनबे केलकै तऽ भरि गौआ छाती पीटे है उड़हर गेल उड़हरले हमर बेटा हम मन खुशी है भन्ने गाजा बाजा बर बराती लेन देन सब से तऽ खर्चा से बचली। आँय बेटा के खुशी ने खुशी है अबै है पुतहुआ अपना लेबै भऽ गेल। सुनू कहै छी माय तऽ बजा लेलकै, शुरूमे पितायल छलियै आ खुशी लगल कि कहलकै बौआ घरे चलि आ। तऽ घरे जाइ छी तऽ शहर नहीं ई गाँव है तऽ गाँवमे कनिका एते घोघ तानि के रहब। कथी हम एते पर घोघ तानि आइ? हम ओन घोघ तोघ नहि तानबै, सब दिन से जेने रहली तेने रहबै। से बात अहाँके कहाँ कहै छी, अहाँके अपन रहन सहन चेंज करऽके लागि, लेकिन घरे जते दिन रहबै नीक से तऽ रहऽ पड़तै। बस कनिका दिनमे मायो सब बुझि जेतै जे हँ एकरा सबके एहने रहन सहन है तऽ धीरे धीरे मैनेज भऽ जेतै, लेकिन शुरूमे तऽ कनिका देखाबऽ पड़तै ने। प्लीज बाबू बात चल चलू। कखनी अतै छौड़ा? कहने छलैया जे आबि जेबै सबेरे मायके, नहि से नहि अलै, टाइम नहि लागि जाय, सबके भरि टोला ने कहि देने छियै, आ अतै तब ने। चलू चलू गए हे या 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 चलि एलै। वा देख वा देखी वा चलि एलै। गोरे गोरे अभी हमर पेट केला गाड़ी नहि छलै? गाड़ियो के औकात नहीं बुझाय छौड़ी घर के। कैला बाइक पर आके गेलै तऽ के ओकरा गाड़ी कऽ के देतै? हम कहलियै मारे लहब चक वाला साड़ी सब पहिर के अयतै। बड़ चिकन बड़ बढ़िया। खुश रहो खुश रहो खायब। खुश रह। नीके रहू खुश रहू। मुँह देखिए गई दैया गई सुआइत हमर बेटा लोभा गेलै, बड़ सुंदर है कनिया। वास्तव में सुंदर है। नहीं नाक पर कथी भेल है? की जान गेल तिलबा है बुझाई। यदि अल्लाह ने सुलाई। ये हाँ। कतिया वाली हाँ। कते मुंह देखेबे करबे घर में कहियो न लजैला। जा रुको ना वहिना ल जेबै यार, आ सब मरोड़ा जाय लू। काकी देखले छी ना? हां देखले बड़ नीक। आ दुल्हा कता हो ना पाया बा एहना कनिया, दुल्हा कता हो ना पाया बा एहना कनिया। हाथ का पकड़ ले दोला बड़ ठिठिया छै दांत तोड़ देबौ आ नहीं, दोला जंगल ही जंगल पता चला है मूरी पे फूल खिला है। त कथी फूल कथी फूले भेली आ दोला है ना सासु सा बोलाबै माधोरा बचनिया। दैया के कते त गीत गबै छियै। एक आदमी मुंह देख लियै। ई दुनू आशीर्वाद भेलै अक्षरा ने धर। नहीं हम छी छै। नहीं हम नहीं छुच्छी जानै छै। छलियै। उर्रियो कनिया से एते सुंदर होइ से नहीं देखने छियै। तहूँ बड़ सुंदर छै उड़हरि जो। सुंदर आदमी उड़हरि जाइ लबरी कहीं के बौआ एकरा समधान कर राखब सोझे साले दूगो बौआ है ताहि दुआरे आशीर्वाद होइ छै। बकरी जकाँ 6-6 महीना पर अपने तऽ गनगुआरि जकाँ जनमैने छै दोसर के कैला दूसै छी। ये हम कथी सुनने छियै जे उड़हर के जे कनिया सब अबैत रहे ना से काम काज बढ़िया से नहीं करे इज्जत नहीं करे। तऽ जेहने मुँह ठोर रखतै तेहने भाव। हाँ जेना अपना बाप माता के इज्जत नहीं राखलक तऽ हुनके इज्जत नहीं राखत। केना रहतै साउस के गार बाते। आ एकरा जोरे उड़हर लै काल्हि दोसर जोरे उड़हर जाय। जाओ तऽ साज बाज के बियाह नहीं केलियै जब बपहर देव जाओ निकल। हां तऽ जेबे करै छी हमरा के बड़ी शौक है। चलू जाओ अपन अपन माथा सब देखै जाय जाओ अपन अपन नसीब देखै जाय जाओ। हमरा नसीब में जे है से हमरा लेखे बड। हाँ कनिया है कनिका मीठा दऽ दा। जा कनिया बर्तन मजै छै। हाँ माय खाना पीना बनि गेलो? हाँ बना के धो देने छियै, जाउ ने खा लेब। कहै है लोक बेटा के देखो सुनि कऽ जे बियाह करती तऽ एते गुणगर पुतोहु नहि भेटैत बड्ड संस्कारी गे काम काजमे तऽ हाथ सफाइ है। हमरा जिंदगी भरि आब सुखे सुख बिना कहले हे काम धमाधम धमाधम कऽ दै है। ठीक है हम जाइ छियौ अङ्गना। हेतै माय जाउ। या तऽ ठंडियो मौसम आबऽ लगले ना। आ ये अहाँके केस कते पातर भऽ गेलियै। ये आब सब केस उड़ि गेलै कथी कहै छियै। बुझि गेली टकली होबऽ के विचार ताहि दुआरे हम केस कटा लेलियै। ये एकटा बात ई जे उड़हरी पुतहु आयल है जे कलकतिया वाली काकी के घरे उमर से कोनो बात विचार नहीं सुनै छियै। चलो हाल चाल पूछै एक बेर। कथी चाय ओ मोबिल ओ ये काकी कथी अहीं के बात करै छलै अहाँ मरब नहीं जल्दी। कथी बात बैसू ने कहली कथी कथी केना उर्री पुतहु मानदान करे है कि नहीं? हे एगो बात कहै छियै गोर लागि कऽ जे भाग कऽ एलै परा कऽ एलै एक बाजी कहलह नया धया में कहलह आब घर में बैस गेलै आ तो हमरा उर्री उर्री पुतहु कहलह वो उचित बात नहीं ने भेलै। कनिया कह कनिया उर्री कनिया। हां उर्री कनिया। हाँ बड़ चिकन है वो हमर कनिया जे गोर धोका फेंक देता तोरा सबके नहीं पेवा तो सब करबो करते ना त यहाँ पुतहु के देखा दे बाप संगे भेंट करा देली एक दिन कहियो गोर धोके फेंक ला। तोरा जका फुर्सत नहीं हमरा पुतहुआ के भोरे भोरे उठैया पट दबर गोर छू के प्रणाम करैया पूजा पाठ करैया या बर्तन भाड़ा घर अंगना एको गो टहल नहीं हमरा कर दैया। नहीं विश्वास बुझाए तो कखन तो जाकर देखिए हमर पुतहु बैठल नहीं रहैया। ये ओ त एकरा फुर्सत है फुर्सत है त ओ त फदका कर के फुर्सत है अब वो ठीक है ठीक है वो ने बात मात्र। हाँ वो तो हुआ तो हमार भगवान है। एकरा बात हमरा पर कुछ के देख ले जाइए। आ ये एकर बात में सच्चाई होतै। आइ काल के कनिया सब वो न करतै कहाँ दिन भर भर गोर लगतै घर अंगना सब करतै एकरा एकोटा काम कर नहीं देतै। नहीं करके हमरा लगे इतना फेंको एक दिन जाइब जे ओकरा घरे देख। यहाँ सब नहीं जाओ यहाँ सब फुटल ढोल सब छी हम आ मनसा जाब। हां ठीक है जाके देख जाओ हमरा सबके कहब। हां कहबे करबै कि एते एते काटे एते केना छा भैया? ठीक हो अपन कह केना हो? बड बढ़िया की कहिया दिन राति सब ठीक है। आब तऽ आरो खुशी भऽ गेलियै। अठी बा बियाह कऽ लेलकै ना? खुशी तऽ रहबे करबे। हाँ कनिया मानदान करे हो कि नहीं? बड मानदान करैया कनिया। हां माय कनिका बहरा भ मामा आयल हे। आ हमर भगना बाबू कतऽ है? भगना? हाँ के कहिया भोरे भोरे कतऽ जाइ है काम पर काम बुझा पकड़ल कहिया। चल बढ़िया है कम से कम बियाह कर लेलकै तऽ कामो तऽ पकड़ लेलकै ने। देख यानी आउ ने ओतऽ खुटा जकाँ ठाढ़ नहि रहू यानी हम केना मुँह देखबै ताहि दुआरे कहै छियै नहीं। जा कनिया ओनहर जा साइड भऽ के जा। हाँ, खुश रह, खुश रह। हमरा हटले से लागि लेते गोर तैयो। अहीं के लगलक। ए हमरे लगलक या। हाँ। खुश रहा कनिया। हम तऽ धरफड़ी में आबि गेली तऽ कनिया लागी कथू तऽ लही नहि सकलियै। कोनो बात नहि, आशीर्वादे बड़का होइ है जे कनिया। केना खाली हाथे आशीर्वाद देबै, पैसा तऽ होतै ला, धर धर। आ कथी कहै छड़ा कतऽ गेलै या? ओन्नी गेल है घूमे माय। अच्छा ठीक है, जा घर जा, घर जा। आ हे रुका रुका रुका, कनिका चाय जे है से मामा के लागी बना दिअ हो, धर। ठीक है, बना देबै। होतै। बड संस्कार कनिया के। भोर से भैया हम उठै छियो, हाँ। बैठल रहै छियो, देह जम जमि गेल, टोला में घुमि लेली, लेकिन कनिया एको गो टहल नहीं करऽ दैया। नहीं करऽ देब ने? नहीं। चल ले बढ़िया कनिया भेट गेलो, आब तोरा काम धाम नहीं कर तू, सब हाँ। कनिया संभार तू घर में। हाँ, अब वो छौड़ा जहिया से बियाह केलकै या तहिया से घरो में नहीं रहै, कतऽ रहै नहीं रहै, घर में हुलकियो मारे ला नहीं जाइ छी। आप कैला जेबा नया नया कनिया वे। फेर कथी कहते साउस लोग के घर में हुलकी मार। हाँ भैया हम जनै छियो। आबै छी फटलहवा घर एला से। जाइ छा? हाँ, घुमि के आबै छी। आ फेर नहीं खाना पीना बनेने रह। चाय पिए ला तऽ एबे करबै की? हाँ तऽ ठीक है, निमन से बना दियौ हो। नहीं साउस बुझाई, चलो ना चलो। कन्या केना छा? आब ना बैस ना, आब आब, ए बैस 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 ना। ये यहूँ के अबै अंगना घर बहारला। हाँ दीदी। ये हम सब दियादनीये हो गए, केला मुँह झपने छे, मुँह खोलू ना। नहीं, मुँह झाँप के रहे पड़े। बड काम करे पड़े है ना, बाप रे बा, झाड़ू लगाओ, पोछा लगाओ, घर के काम, बाहर के काम, खेत के काम, खाना बनाओ, बर्तन माजू। लेकिन अहाँ के साउस एक नंबर के है साउस ननटीनी, एकोटा काम अपना नहीं करे, सब काम एकरे के हाथ में करबै। दीदी अब अपन घर के काम कर लेबै तऽ कथी भऽ जेतै? ए नहीं से बात नहीं, कहली हमरा सबके जब बियाह भेल रहै तऽ 6-6 महीना एकोटा काम नहीं करलिए, एहि लऽ कऽ खरुआइ लए नहीं धरलिए, खाइ छलियै आ बस सुतै छलियै टांग पसारि के। तऽ गलती घर में बियाह भऽ गेलै अहाँ के ये। दीदी बड़ चिकन घर है, हमर साउसो बड़ चिकन। ए तैयो अपना बाप मतार जे देख सुन के रही कइने नहीं, हाँ। तै में अपने से कइने रही तै में बहुत के फर्क है। मतार बाप खोज के बियाह कइने रहती तऽ बेसी मानदान होती की? दीदी हम प्रेम बियाह कइने छी, हमर घर वाला बड़ नीक है। आय चलो चलो, कथी कहि सकै छी आब, करू अहाँ के पेराइए के मन है तऽ कथी कहू। आ साउस के नहीं कहबी से आयल छलैया। ई तऽ मानबे नहीं करिए ये, एकरा बुढ़िया एकदम लिखा पढ़ा कर रखने। हाँ, साउस जे कहै साउस के खिलाफ जेबे नहीं करी, भर कबे नहीं कैली या एको दुगा। जा जाइ छियै, देह में मारै छा। हे जल्दी आबै जा जा, हम सब के छियै खाना ला, कहने तऽ सबेरे जेबै तब ने हमर कनिया बना कऽ देत। या सब करा यो होइ जाइ जते जल्दी से। भोज कते नीक है ना? गैया बैठ रहल यै। हाँ। हाँ यारो सब यो तऽ केना बनेने अंतिम? बड़ बढ़िया। या हमहूँ सब चलि एली भोज खाइ ला। आ बैठे जाइ जा। पत्ता तिलौरी पत्ता। कनिया पत्ता दह, पत्ता पत्ता दी, दह। पत्ता। जा तिलौरी छूटि गेल है। रुक जा रुक जा, कनिया घर में नहीं जाइ छी। रुक जाइ छी। आय कहि दैया कनिया यह तऽ बहरा के है। रुकता दालि में जरूर कुछ काला है। ए ए तो क्या छे, तो क्या छे? नाम कह कनिया घर में सुतल है, तो क्या छे? जे कोन बहु रुपया आबि गेल गए? गए दैया के घर में पुतहुआ सुतल है। केहन बात करै छियै? ए के छी अहाँ? कनिया भीतरी है तऽ। ना देखे आवाजो चेंज है, ई बहु रुपया है, एकर मुंह देख, एकर मुंह देख। कतऽ अबै छी? आय आटी कतऽ हबा? आटी के जान गेले मारके वाला भोरे गेले कतऽ ने कतऽ। कहि तऽ मरद भऽ कऽ घर में अभी एकरा पकड़ती कोन मौगी है ई? ए के छी तू कहि तऽ? कहि दिया। नाम का? हे मुंह हार, मुंह हार एकर मुंह हार। के my के my बुझल पकड़ा गेल कि कथी? तो के छे ये कि दोसर बियाह देख। के आनि लेलकै ए देखिए कनिया या है देखियो ये है कनिया है ना हां ई के है ओकरो मुंह नाक देख में तिल छला हाँ। है ना एकरो मुंह घर देख में भौजी मुंह उखड़ त ये मुंह घा ए, गय my गय क्या my गे गय दैया ई त अठेबा है अरे मुगिया हबा अरे तोरा इहे करम बाकी छलुआ रहि गेल अहिले बियाह के ले जनुआ पहिर के काम करबे तोही छले होते दिन से काम करैत रह ये एक नंबर के मुगिया छी अहाँ ये तो एहि दुआरे तऽ ओहि दिन ओते भड़कैली एकर साउस दिया तैयो ने भड़कलै मौगिया नहि छी हम मौगिया नहि छी हम कथी करू हम ई कोनो काम करबे नहि करी है पहिले पढ़ी छलियै तऽ हीरो बनि के रहै छलियै हम जहिया से बियाह केलियै ते साड़ीमे नारी बनि के रहऽ पड़ियै ए तऽ रुपये देख कऽ बियाह केले रे मरकी वाला रे कोन जलम के पाप छले ह केने जे पपिया के उठा कऽ अनले आय साई हाथ से रान्हल पकायल खेतै आ घर में सुततै तऽ कथी करू हम कथी करू कहू ने अहीं सब ई कहै छलै हम कोनो काम नहि करबो आ तू हमरा भगा के अनने छै हमरा जे कुछो टॉर्चर देबे तऽ हम तोरा पुलिस में पकड़ा देबो क्या माँ के तऽ घर के इज्जत बचाबऽ के लागी अपन इज्जत बचाबऽ के लागी हम ई रूप धारण करके काम करै छलियै कहू तऽ अपन दुख केकरा कहियै देखी तऽ घर वाला के धमकिया धमकिया रखै छलै मौगी सचो ने कहै छलियै यहाँ सब उड़री आ सब कहै छलै आब हमहूँ कहबै गे केहन उड़री भऽ गेलै ये। कोन घर बास करबे कोन मुँह से तना मारे छलियै बड़ा कहै छलियै हमर पुतहु एहन हवा ओहन हवा पुतहु टांग तऽ में तेल लगा के की चोटा छलै पुतोहु ओ तऽ बेटा छलै सब काम हम बुझलियै छलै करैत बर्तन मजै छी खाना बनबै छी मतलब झाड़ू लगबै छी घर में दोहरा रूप लऽ कऽ जिंदगी जिए छलै बेचारा ठीबा अच्छा ठीक है जे भेलै से भेलै हम एकरा नहि रखबै घरमे यदि घर रे रह चाहे तऽ पुतोहु बनि कऽ रह उर्री बनि कऽ रह तऽ भागऽ पड़ा हमरा घर से हे माय हे हमरा माफ कऽ दू हमरा बुते गलती भऽ गेल एहने गलती साँइ के इज्जत नहि करबह तऽ कोन घरमे जेबा तो लगा दे आँय? आँय घर ने टांग पसारि कऽ सुतल रहै छै 4 बजे भोर से हमर बेटा रहैया काम कर सुन ना ओहोमे इहे हमरा तैयार कऽ दै छलियै जाओ काम करूगा अपने रहै छलियै सुतल आ ये केहन छै बा तो ई तेलवा वाली तऽ नहि सोहाइ कही तऽ पति के आदमी प्राणनाथ कहे है देवता कहे है आई नौकर बना के रखने छले ओते काम करे के मन नहीं छले तो साउस के कहती अहाँ के साउस अपने एक नंबर के काम करे वाली ये ऐसे हम एना नहीं करब ये हमरा माफ कर दू ताहि दुआरे कहे है कि गलत के नतीजा गलत होय है अहाँ भगा के लैली ना आँय तब ओहो ओकर फायदा उठेलकै हम गलती कैली हम प्रत्येक दिन पछताइ छलियै लेकिन अपन दुख केकरा कहितियै के बतियेतै करने छले हते हन केने ना एहन पुतहु कहियो नहीं देखली चलू जाइ छी काकी नहीं खाय भोज चलू अरे छोरा एते गुण केना ये लोग और चिकन भनसा भात करै छलियै ए रे तोरा बियाह करे के कोन जरूरत शहरे के काम करऽ अबै है तऽ एते दिन से शहरमे हँ छलै पढ़बैत तऽ अपने से बनाए खाइ छलियै तऽ ओतबो नहि अतै हाँ तऽ ठीक है इएह दिन से देख लेलियै ने हम तकै छियै भोरे से गाय भोरे से गाय ई तऽ छला मौगी बनल है मौग चुतरा जो घर जो यै हाँ सुनू ने बात ले कहलियै तरकारी बड़ नीक बनल छल हां बड़ बढ़िया छै हँ जाउ लाबि कऽ दिअ बेचती बेचती करा कऽ छोड़ि देला तू खेबै ने बैठ ना ए खो ना बड़ बढ़िया तरकारी छल मस्त बनेने हाँ बनेने छी मेहनत केने छी कैस के हम ए ओना बजबै तऽ हमर खेबो नहि करबै चल जा उठ